बाऊ के कहबी दूगो नीमन कुर्सी बनाउ से नहीं होतौ। हम कहबे से तोई की नहीं कर दै छियै। मैनेजरा बहिन चोद कहै छला त दूगो नीमन कुर्सी बनेबा से नहीं होय छौ। कैला हमर सामान नहीं ले जावे से तो बुझी। से दिन भ गेलै कि हमर कुल्हड़ी लेके गेल थे। तो बुझी। हम की पूछियो अपने दाने सूत्र बनल छै। हम सब दानी बनै छी ने। हां चुप रे। वो छिड़ी भाई के कहलिए जे कुर्सी पर दूरा पर राखि दिए से घर के पछुआरे में राखि के चलि गेल। ओही जाके एगो कहै आने जाने के पीट गेल। आ के ए भ गेलै। ककर ककर छै सी दूगो बुढ़वा भाई के एगो जेठरैत के आ एगो मैनेजरा के। अच्छा ठीक छै अब कनी पानी छीट देई। एखनी नहीं होतो। किए भेलै? एकरा झड़ा लागल ये। पानी छाड़ दिए तू माथा खराब हो की हमरा जोर से झड़ा लागल ये तो गाजा पानी छीट दे हम जाइ छी। ले उचित लाल छा उचित लाल सब छिंदी भाई मर गेल। रे उचित लाल की कहै उचित लाल कहाँ गेलै? छाड़ा खुले भेलै। आ शिवलाल ने देखिए बा छिंदी भाई सुन पेरे पका के भाग जाए है। एलो तो बा रे वो जे घारी ले लेगा ई जाओ साले बटलोही में पानी चढ़ा दोगे। कैला रे चाह नहीं बनतै। जाइ छी आहे आ एक this का आँच जोड़ने रहती एहन सुन होते तो पूरी छान देते। पूरी आ भात दुनू खेतै से हम की जाने के लिए जे बहान चोद कथी खेतै इतना ले जे छै से आँच जोड़ने रहते। एना की बुझाई रे ई दुनू कात आँच जोड़ने रहो। हां जे पसंद करते से बना देते। आटा सुनियो चलो वो सुन नहीं खेतै अपने सुन खा लेबे। आ हे सुपारी भांगल है कि नहीं? ओ त कहा है सुने थी भांग दे एक चक्कू नहीं है। रे जहाँ की एगो चक्कू कीनब कि छिनरी भाई सुन कून द के पार कर दे है से नहीं जे आ ई जे शिवलालवा है ई छिनरी भाई नमरी खच्चर ये चक्कू के एनहार सोनहार करत रहे है। सिलौटी पर कूट दियो आ सिलौटी के खूब निमन से साफ कर देते ओना करू लगते। जाओ इहो चंद्रकांत के कहली पैंचो एखन तोरिक नहीं आयल। तो अब देखियो ना अपना ता रे हम एखनी आप कोना जा ताई से त एकरा सुन के चाल करै छी। ए आंगना से सुनो ना अंगना से कनी लोटा बाल्टी नेने बात ऐ सुन में कनी पानी छीट दै छी जा। आ सुनै छै कहाँ गेलै कनी एनहर सुनत ना। ये करके की बाल्टी आनो और ये करके की बोलो आप करते छो रे रे मोने ने तीर है आखिर ओसुन हाकिम हुकुम है ना। हम जाइ छी। हां हां जाओ जाओ। आहे एगो बात सुन लो आ ओ सब जे घड़ी नहीं एले ग आ ओकरा सब के एला के बाद हुलुक बुलुक नहीं करते। मार करनी हम की हुलुक बुलुक करबै से एगो बात कह देलिए ग जनानी और के हन लुकुम भ जाए है। हां हमरो ओना नहीं होई हुलुक बुलुक कहल के जे जवानी में नहीं खलिए। अच्छा ठीक है ठीक है अब पुरानी में कौन है। हां ठीक है बुझलिए हैं जब आ एनहर हमर सब काम ठीक है आ ओनहर ई फिट करो का। हमरा ठीक करे में कते देर लगते? हां ई उचिता के सुते में अहाँ कह देलियो ने? रे ओ कागज में किछ और दऽ एलै ग आ हम कहबै किछ और त बात में डिफेंड भ जेतै। ताहि से कहलियै जे बाबू तू डरे जो। चिल्ला लेते कि नहीं? रे ओ कैला नहीं होतै, ओकरा नहीं है कोनो खतरा। तैयो अपने नहीं होते? हाँ से होतै, मुदा ई एखन टाइम नहीं पास करू। खाली सब जब हमरा एम्हर सब फिट है कि ओनहर फिट करो। जाओ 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 जाओ। कुर्सी पर बैठियो ना। उचित कहाँ है? नहीं है। कहाँ गया? नहीं मालूम हमरा। तो मालूम करो। बाव है। हाँ बाव। आबे है ताले बैठू ना। हुजूर के कखनी सवारी किया? कखनी एलखिन रे? अखिन ते। बाऊ कहाँ हो? अबे है जोड़ी छली का। बोला लाही ना। घर भैया आवे है ताले डर मरिए ने। बोलो। हाँ हाँ हम घर भैया के दोस्त हैं। कहाँ चल गेल हूँ? आखिर में तुम्हारे ही घर में चोरी हुई है? हाँ हुजूर, हम ही है वो करम घटुआ। बैठो। अरे कुर्सी पर बैठो ना। हम इतना ठीक है हुजूर, वो हाकिम हुकुम का चीज है। क्या नाम है तुम्हारा? हजूर काकी नाम तो हमारा रसिक लाल है, मुदा लोग सुन हमरा कंपनी कह के बुलाता है। कंपनी? हाँ हजूर। कंपनी क्यों कहता है? आ जखनी हम भैबारी करता रहा हजूर, तखनी हमरा जोर से कहियो खैनी नहीं सटता था है, आ ताई से लोग सुन हमरा कंपनी कह लगा। जो ने ऐजन की सुनै छी? ना नाम किसी के बाजी गनी। अच्छा इधर सुनो। अहाँ कहिए ना हुजूर, हमार ध्यान उन्हरे है। तुम्हारे परिवार में कितने लोग हैं? हजूर 8 लोग हैं, जाहिमे 3 गो बेटा आ 3 गो बेटी आ 2 प्राणी हम अपने। तो कुल कितने सदस्य हुए? आ कहिए तो दिया हजूर, 2 गो बेटी कुल से निकल गया है, तो 2 गो पुतहुआ आबि गया है। अरे मैं अभी का बात पूछ रहा हूँ। अब बड़की पुतहुआ अखनी नहीं है हजूर, लहरा गया है। बाप का खस्सी का मनता था आ तई में जे गया से एखन नहीं आया। तुम मेरा बात समझ रहे हो कि नहीं? हम सब बुझता है हजूर। अखनी एक परिवार में 1 2 3 आ 2 5 गोरा है हजूर। है हम 5 कहत। अच्छा चोरी कब हुई? ई रात नहीं बीता है तकर पहिल की रात। तो सूचना देरी से क्यों किया? हम सब पढ़ल लिखल नहीं ना हजूर जी, खाली हाली काम होगा। अरे तो इसमें पढ़ने लिखने की क्या बात? दोसर हाथक काज है, देरी हो जाता है। कितने बजे चोरी हुई? यह बुझ में नहीं आया हजूर। कतना बजे? 12 से 2 धरिए ना। ये बात तुम कैसे जानते हो? बीच में लोग निस्भेर होके सुता है। अच्छा चोरी के संबंध में तुम्हें कुछ मालूम है? नो हजूर, हमरे कुछ नहीं मालूम है। ठीक ठीक बोलो। हम ठीक है कहते हैं हजूर, हमरा नहीं कुछ मालूम है। तुम लोग कब सो गए थे? आप जानी जात के बारे में तो कुछ नहीं कहेगा हजूर, मुदा हमरा बारे में रखू ने। हे हे ऐसी को डंडी तराजू आया तो हमार आँख ढेरे लगा आ आ बिछौन पर जाकर करोट दऽ दिया। आ कखनी आँखि लागि गया से बुझ में नहीं आया। अच्छा अच्छा, लड़का कहाँ सोता है तुम्हारा? आ पुतहुआ रहता है तो जेठका घर में सुतता है हजूर, मुदा एखनी दूरे पर सुतता है। आ ई छोटका मझला ई तो 12 महीना 36 दिन हमरे लग सुतता है। अच्छा, ये लोग कब सो गए? आ ई सुन तो रात में टोला पर नाच देखा चला गया था। आ जखनी तेसरी बेर का कचबजिया बजा तखनी आया। तो उस समय कुछ पता नहीं चला? ना हुजूर, हमरा तो कोनो शंके नहीं था जे एहन दिन आ एहन रात होगा। निचोन पलकै लऽ गेलै। अच्छा, जिस घर में चोरी हुई थी उस घर में कौन सोया था? उस घर में कुछ नहीं सोया था हुजूर, खाली उचित लाल के माय सोया था। आ ओकरा जर में छोटकी कनकिरबी सुता था है, मुदा वो एखनी नहीं है। बड़की कनकिरबी के कल्याणक जोग था है, आ ओहि में जे गया से एखन तोरिक नहीं आया, ताहि से उचित लाल के माय असगरिये भ गया। चोरी के बारे में कैसे पता चला? आ जखनी उचित लाल के माय के नींद टूटा तो सेंग बाटे इजोत देखा, आ इजोत देख के खूब जोर से चिचियाया आ जोर जोर से गद्दर करने लगा। तखन हम जाके देखता है रे बहिन चोर तो सब नाश कर दिया। अच्छा, एक बात बताओ, तुम कुत्ता पालते हो? कुत्ता तो पोसते हैं हुजूर, मुदा आइ काल्हि का कुत्तो सुन बेईमान भ गया है। खाए तोरी तक दूरा पर रहेगा आ जखन खायल भ जाएगा तो चल जाएगा दोसर टोला राउंड पर। हमरे कुत्ता के एगो पिलनिया के चक्कर में एबो ने करे। रे कुत्तो सुन कलयुगा भ गेल है। आ रहबो कर है तो बोले न है, कारण उ सब जर में रोटी लेके अबो है आ ओके पिया के टंच क दे है। अच्छा, ये बात तुम कैसे जानते हो? लोके सुन कह है हजूर। अच्छा, इससे पहले कभी चोरी हुई थी? ना हुजूर, एहन भीड़ कहियो नहीं पड़ा था हुजूर। क्या सब ले गया? कुछो नहीं लग गया हुजूर, खाली एगो धामी में कनी मरुआ था है वह लग गया। लेकिन तुम तो बहुत उदास दिख रहे हो। हमरा मुंह पर किया जाते हुजूर, हमर तो मुंह एहने है। लेकिन तुम्हारा लड़का तो 15,000 का लिस्ट पेश किया। हजूर, ओ छिंगरी भाई एते तोरी पढ़ के भ गया है से आटा अकिल बुद्धि एको रत्ती नहीं है। ऐसे तो हमरो सबके चिंता लागल रहता है एकरा सुन के दिन केना बीतेगा। इस तरह बाबू तुम फंस जाओगे। आप जे कहिए हुजूर, मुदा ओ सरबा बिना बुझने सुझने सबटा लिखा दिया है। कहाँ है वो? होगा का तो गप लड़बे। अब तो हजूरे के हाथ में है, हमरे दोस्त के बुरबिए आ कि बचबिए। बाजार से का सब लाए हो ले आवन। अरे जाते कहाँ हो? तुरंत आना साथ में हजूर। हजूर, ई जे बात के जे डिफेंड हो गया है एमे हमरे दोस्त के कोनो कसूर न है। आ छोरो के कहिएगा तो ओकरो कोनो कसूर न है। किसकी गलती है? धोखा से लिखा गया है हजूर। तुम लिखवाए हो? न हजूर, हम के तो लिखबे भाई, हमरा एहन इल्म न है। हाँ, तो खुलबे नहीं करे है। असली है, नकली तो भट्ट सीना खुल जा है। कनी तू देखा तब। तो कंपनी ठीक तो न खुल है। कोनो औजारो नहीं है जे काट दितिए। चक्कू तो खा जाय छै। जो ने कोनो औजार न आने एकरा काट देबे। जो ने जाय छै। अरे क्यों खोलते हो? अब पूरी तरकारी बन गया है हुजूर, ताले ये चला देते हैं। नहीं, मैं कुछ नहीं खाऊंगा। असे को ना होगा हुजूर, किस तरह ये सब छोड़ो पड़ेगा ना। सुनो, ये सब छोड़ो और जो पूछता हूँ उसका जवाब। आप पीवो करिए, आप पूछबो करिए। कहा ना, मैं मैं नहीं पीऊंगा। ये खराब हो जाएगा। तो तुम पी लेना। हम इस कहियो नहीं पिया है हुजूर। रे तो हो तो अरे मत खोलो इसे, ले जाओ उसको रखो, छोड़ दो। अच्छा देखो, तुम्हें किसी पे शंका है? ना हुजूर, हमरा ककरो पर शंको नहीं है। नहीं है। किसी से दुश्मनी भी है? तेना भ के तो हुजूर हमरा ककरो से दुश्मनियो नहीं है। अच्छा, इस बीच में किसी से झगड़ा हुआ है? आप ओना तो हुजूर 10टा बासन एक जगह रहता है तो कनी मनी धन बनेबे करता है, मुदा हमरा ओना भ के ककरो से नहीं हुआ है। अहाँ कनी मनी ककरो से मुँह ठुठी भ गया सेहो एहि बीच में नहीं हुआ हुजूर। आओ धन एबे तो की करबे? जो अच्छा सुनो। हाँ हुजूर। पहले किसी से झगड़ा हुआ था? पहले हो ककरो से झगड़ा नहीं हुआ था हुजूर। अरे ठीक ठीक बताओ। हम ठीके ठीके कहता है हुजूर, हमरा झूठ बोलने का लुकुम नहीं है। एक जन्म किया से तो एहन हुआ, और फिर दोसर जन्म हम झूठ बाज के किया खराब करेगा। अच्छा अच्छा चलो घर दिखाओ। हाँ जी चलो। अच्छा अरे क्या कर रहे हो? भैया 3 गो लमड़ी है। ये सब मुझे नहीं चाहिए। चाय पानी हुजूर। खाना नहीं चाहिए। ये कोनो ये नहीं है हजूर, राख नहीं लीजिए। अरे बोला ना एक बार कि हमको ये सब नहीं चाहिए। घोड़ा घास से दोस्ती करी है केकर बची है। अच्छा तुम सुनो कि तुम मुझे घोड़ा समझते हो? नो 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 हजूर, ये तो हम एगो आपस के लुकुम कहियो है। हां हां हजूर चलो बेटा। अरे क्या कर रहे हो, चलो ना। चलते हैं हजूर। ए उचित लाल के भाई, दरोगा साहब अंगना आवता है। हाँ। तू तो बैठले रह गेल। हां हां हे चलो ना सरबा अंगना में ठाड़ भेल है आ तू एता बैसल छ। चल ओ कंपनी, ई हाकिम हुकुम के चीज बड़ा डर लगे है। ताई से तो तोरा कहै छियो। हो हां कोई बात के की करिए? कौन बात रे? ई बहिचो जे सामान लो जे कहे है सबटा ठीक ठीक कहे है। नो आप जे कहल हु ओ करे रह, आप जे पलटबहु तो फिर में पड़ जेबो। हमरो तो सएह विचार है। चलो ना वहां चल, अंगना में ठाड़ गेल है तू तो चल ना। हाकिम हुकुम के चीज बड़ा मुश्किल भ जाए। और बड़ा मुश्किल। चल ना अंगना में ठाड़ गेल है तू मुश्किल। कुछो नहीं। ओकरा तो वही नदी से सुखत रहे है। ओइ नदी सुखत रहे ना? हां। अरे बाप के बिगड़े देख गयो और बोले वही ना के। तो चुप रह बे, चुप रह। को करबे एने ते फुलवाड़ी से बाप को हकमी से करत रहे। कुछो पड़े हो तो पीट। हां पीटियो। ये सन सन करे है एकरा जरे तो पीटतै के। हम पीटबे तो हम छोटा में एको गो ठीली नहीं रह सकते। बराबर कहिया बोलै छै, चुप रह ना। अगे अखनी चंद्रकांत के देखलियै इम्हर से जाय। अखनी तो गेली उछारी के आयल छले। जे ओकरा से कहिया बोलले? ने नहीं काहे ने देर पर उ काम ने देलक अखनी आयल का पुछारी कर ओ कोनो बात नहीं पूछे के तब की करिए नहीं बोलते ऐ त छला दूरा पर के ने भेले देलिए चो ओकरा काम में कोनो दशा बाकी नहीं रह अखनी आयल का पुछारी कर कहै त छला कि वीडियो साहब ऑडिटर के आलुआ ऑडिटर है देख अकरा साहब कोनो कनेक्शन नहीं राखा के है अच्छा हद त की की अरे झगड़ा तो की है फायदा हुआ चाहे नहीं हुआ बेर बार धोखा तो नहीं देखा बड़का है अपना घर में रह भाव काल का थरिया लोटा किन का इंडिया लगी अखनी कहल तू जाइत का तो तू अखन के बोलै छै अखनी कहली तो की भ गेलै तो 1.5 लाख भ गेलै से ने दुखै छी हां हां 1.5 लाख भ गेलै अखनी त 2 बेर बाजार से हाफ डाउन होतै तो जोने तो ही तोरा की में जुमा सामान और की नहीं होतै रे वही छो गिद्दर के कहीं की धर से त मालूमे न हो आ जाय छै सौदा करऽ लग ए भागे ला ला पैसा ला ए दही गए तोर निमन जाके नहीं हो कला नहीं होता देख ले ए भाई सौदा करऽ लागी अकील चाहिए अकील तोरा से बेसी अकील है ठीक है से अकील छो तोरा जगह हम मचंड नहीं छी हम मचंड छी तहन की अब लड़ ले लड़ ऐसे तू बोला लड़ ले ई बोले के ना से तू नहीं देखे छै अब बोला नहीं बोला कैला दिया के बोला नहीं देले तो मार देबे तेना बोला त मार नहीं करब ए कोना नहीं मारे मुझे खा दी छिए हमरा त बड़ा आफत हो गेलै पूरा एकरा नीचे से से नहीं जानी चल चल बराबर हो चल चल ए दुकान में जाकर पकौड़ी खा के नहीं है हम खाए तोरा वैसा ए देखा तो पाई पाई के हिसाब लिए बड़ा हीरो बनल जाय हो रे वही चो छ जे है तब हीरो बनै छियै तोरा बुते पार लगतौ अखनी बुढ़िया नहीं बोले बे एक दिन घर के डुबा देते पेट की बा जनक राय छै जनक करे जाय छै तो और बोलू हो ए चल भाई पागल है चल चल पागल है चल हम समय गमबै छी ने और नहीं त तू ही कहै छला जे 1.5 लाख भ गेलै आ हम कहै छी जे 2 बेर बाजार से हाफ डाउन होतै बुझलियो जे बड़का आदमी छै एहो की सब लेलक है जे सब कहने चली से सब एहो जूता के डिब्बा में की है जूता है जूता के डिब्बा में हार की रहते ककर जूता हमर हट आई रे हट कते मिले हगा 350 में काफले दर के है 350 में कहै तो तोरा दाते कैला लागल हो ने ने गे बुढ़िया के बुढ़िया बोले क्या रे छा गे चिकरा कथि ने साथ रह के भाई के घर के नाश कर देते की नाश कर देबे रे एकरा जोड़े रहब त हमहू बुझ जा भले जा ना भैया जाती भज ई त भाई के सत्यानाशी है की सत्यानाशी छी रे अरे अखनी जूता लेबा के कोन दुख छलै दुख छलै ताई लागी लेलियै त हां ठीक है आवत है बाबू के ताई त बार खाएबे तो ठीक है चोरी के खुशनामा भेलै ग अरे तो चोरी में लोग पहना बड़ा छी नहीं एको रत्ती आदमी निहत नहीं करे है। देख बेसी हमर मुंड गरम नहीं कर, नहीं तो बात बजा भल ए कम ने तोहर सब मुंह ठंडा करवा दै छियो। सब नहीं छी कर सरवा तेहन तेहन ने बात बोलत रहे कि एकरे बोली पर मखन जूता ले। हम की बात बोलै छियो? दादा कोई दिन नहीं कहली कि पहना लागी जूता बार ना मारा लागी जूता। अच्छा ताही ने ले लेगा ठीक है, ककरा के मारे हम देखा दै छियो। की देखेबे? अरे तुम तो पानी कोना झाड़ल जाय है। देख मट्टी ता मगज दिस बढ़ल जाय से सोच ले। हमर सोचले छै तो अपना दे सोचा। अपने हल्ला नहीं कर, शांत रह। ए तो हम हल्ला नहीं के हल्ला नहीं करो, हल्ला करो शांत रह से नहीं तो मनुख नहीं रह ने तहु पे नहीं हम नहीं पहने छी हम जूता। की है रे जूता की है की नहीं है से दिमाग नहीं हो। मगज त तोरा नहीं हो, दिमाग त तोरा नहीं हो। ते अलुआ सन के चप्पल पहन के ससुरारी जाय छले आ ई जूता पहन के जे जेबे हां लगते जे हां केहू आइल ग। हमरा बेसी फुसलाबा ना, हम नहीं पहने छी ओहन जूता। नहीं पहनिए, शांत रहो। आबि जेतै ना, शांत रह, बेसी बाज शांत नहीं रहब, हम हल्ला करब। ना मैं गे के जूता किन लेबो। कंपनी का बोले नहीं छ, कुछो नहीं करे छी। ढेरुआ कटे देखै छियो तो पूछे छ कैला जे की करे छी? नहीं पूछू। नहीं हमरा पूछुआ के मन है जे पगहा बनेबा की रस्सा? रे नहीं पगहा बनेबे आ नहीं रस्सा, तो फसरी बनेबे। फसरी? एना मूठ के गरम छ। आइ चाहे हम फसरी लगा के मर जाब आ चाहे ओइ छिनरी भाग फसरी लगा के मारि दे के की केलको हिस्सो लऽ के काट भऽ जायत सेहो नहि करी। ई जे उचित बा हो से सरवा सब काज के अल्टर कऽ दे। की अल्टर कऽ देलको ग? रे कोन एखनी ओरिजिनल काम है आ कोन नहीं है एको रत्ती बुझबे नहीं करे है। की देख एकरा हम परसू खाना बाजार पठेली आ कहली के जक्कर जे कपड़ा लत्ता गेल हो अथरिया बाटी लगा अले कसमस कऽ के काज चलते तो नहीं लेलकै? रे लेलकै तो तब की 650 का सामान भेलै आ 350 टका बैलेंस भऽ गेलै। तो हम बुझली जे बड़ निम्मन तावत एकरा जर में छिद्दे छै। तो की रुपया हरा गेलै? रे हरेतै कैले वही चो दुकान में जाके जूता किन लेलक 350 के। 350 के? हर 350 का। गैर कहल के पटोर पहिर तो ऐ कहल रे बहिचो हम तो जरे छियो तकरे पहिर के लग बहिचो काप जूता पहिरे। कोन जूता? धुर वह बहिचो का आदमी कहै छलैया काप ले दर कहे हम आकि तू कहियो पहिरल काप जूता? हम तो जन्मो नहीं करै छी। आ से बहिचो कोई गोरा हमरा कहबो नहीं केलक। ओ तऽ एखनी हम घर गेली तखन देखै छियै रे बहिचो ई जूता के कर है। तब ई मौगी कहे है जे बोलू उचितबा किन लग। अरे एखन एते ओरिजिनल काज पड़ल है तै पर एको रत्ती जे छै से ध्यान नहीं है। आ तू ही कह ओहिमे जे छै से कुछ पाइ मिला के जे टायर के चक्का बदलि दैते से नहीं होइतै? 2 टका आमदनियो होइतै। हाँ ठीक के की बुड़बक है नहीं बुझे है। रे रे तोरा जूते लेवा के छलो तो 10 दिन बाद हलुकी दाम के लऽ लेते तावत ओरिजिनल काम कर लेते से वही चोर हमरा से पूछबो नहीं केलक। ठीक के अपना मन से काम करना ठीक नहीं भले। रे रे काप लेदर के जूता गिरहसुआ लोग के शोभा देते से तो नहीं होते। आ मुद्दा जे भऽ गेलै से हटाबऽ ना। ए कथी हटावे? कथी हटा? आइ तू कहि दियो सरवा के जे अपन हिस्सा लऽ के काट भऽ जायत। बाप बेटा में भिन्न हेबो? रे ओ हमरा पेड़ो पर लागल है तो भिन्न नहीं हो, भिन्न नहीं हो तो वही चोद हमरा पता है कह। आ लोग की कहतो? अलुआ लोग कहते रे हम भिन्न नहीं हो तो हम पागल भ जाए। सब सत्यानाशी है। आ ई जे मौगी है से एक लमड़ी के खचरी। अब ऊ की केलको गो? देख 5.5 रुपये गहूम ले है आ 6 रुपये खेसारी। हम 3 गोरा के नेहोरा के कहली जे हमरा पीठक पीठ बदल दे, हमरा बाइल के लागी 1 क्विंटल खेसारी चाहिए। आ ओहि दिन ओ सब आनलकै आ ई मौगी जे है ई मौगी फेरा देलकै। कैले? कहे गे मैया हम जे छै से गहूम दऽ के खेसारी बदलू, ओ तऽ कोन है रे भाई? तू खेसारी देखबही आ कि भेलू 50 टका के घाटा भेल। जन्नी जात तो जरो जाने है रे, जे नहीं जोरा जाने है से मनुख कैला भेले। कनी तू माइंड अस्थिर कर। कथी अस्थिर करू? कथी अस्थिर करू? तोरा बुझेला से बुझतो रे, ओकरा से के मगज में भुस्सा भरल है, भुस्सा। आ जे नहीं बुझते तो अपने पछतेते। मुदा एखनी तो हम न घून जरे सतुआ पिसाई छी। तो की करबो? कुकुर कटाव केला से कोनो फायदा है का? खर्ची जोरू हम, पाई का प्रबंध मिलाओ हम। अब मालूम की करत ई सब? आई क्या दिन से भूख के मर गेल रे रे थान तरह खेत गरुड़ गैर भेल हो। चल चारू बाप के ओकरा सरिया लूगा से ई दुनू सरवा जे है ई की कहत नोनिया के दन दहक रे बहिचो रे नोनिया तोरा बाप हो जे फ्री में कह देतौ। आ ओकर देखा देखी जे छोटका हो इहो बहन चो बिगड़ल जाए है। तू ही कह एकरा एको रति अकिल नहीं है जे बहन चो हम जेठ छी त गार्जियन नहीं करू। हां से सोचवा के चाहिए। छिंडी भाई मरियो जेता तो बुझतिए मर के। हां चुप रह चुप रह, अगिन दाता है एहन बात नहीं बोला। आ सुन तोरा एगो बात हम कह दै छियो, आ ई सरवा जे हमरा आगि देलको तो हम चित्ता पर से उठ के भागि जेबै। तू मरला पर से उठ के भागि जेबो? अरे हम मरलो पर से उठ के भागि जेबै। बता जे का बात करे रे, एखनी हमरा देह में आगि नेसने है तो हम बता जा कित नहीं बोलू। हैं बनवा तकली से केहन बोले छै? हां अच्छे भगले से कह दे त से नहीं। तू बेसी कल्ला दे फटफरो, आ बेसी कल्ला फटफर में त देखै छ हसवा भूख मारि देबो। मार बनी एकरा निमन कहे छी त तीत लगा है। आ तू की निमन कहबा गे? तू की निमन कहबे? निमन कहत कहत त भाई चो खा गेल। हम एकरा खा गेलियै कह के हम खा गेलियै जे हम एकरा बियाह करे खातिर हमी गेल छलियै। ई गलत थोड़ी है। तू चुप रह काकी, कक्का के बोला दह से बोलो जतेक मोन है ततेक बोल। मुदा हम कहै छी तो जवान भऽ गेलै ओकरा से मुँह लगाव ठीक नहीं है। कहीं हाथे गोड़ चला दे तखन की है रे? ओकरा हम पेरा दियो नहीं पेरा केना देबो? सुन त सुन त ई मौगी के गप सुन त तू। ई टुनटुबा करो तब ने अब बात सुना दे तो हमरा। अरे तू जे एते महग जूता किनलक से पैसा तोहर बाप के छलौ? फेर देबै। अरे जूता वाला तोहर बाप हौ जे फेर तो खूब ब्याह के कहि धाक बाजा ले नहीं हम फेर देबै, जतऽ से ततऽ से पाइ देबै। मेरी ढंग बार ने आ पैसा दे है जतऽ से हो ततऽ से दे रे। रे भाई तोरा बुद्धि ज्ञान हेबे कर। दुनिया में तार कोई बापे नहीं, इएह एकटा बाप छै। दुनिया में त बाप है मुदा तोरा नियन कुत्ता बेटा नहीं। हम कुत्ता छी रे? तू कुत्ते ने कुत्तो से बदतर छै। ए बटुआ ए बटुआ तू चुप रह। कथी ला चुप रहू रे? तो इधर मार देबे मार देबे। आ कंपनी का तू ही हटा। कथी हटाओ रे? कथी हटाओ? एकरा कह दे हमरा घर से निकल जेतौ। हम कहिया निकल जाओ रे? ई हमर घर छै, हम तोरा नहीं रह देबौ। ओइ घर में हमरो हिस्सा हो। हम तोरा एगो खोर नहीं देबौ। ककर बापन मजा लइयो नहीं। तू देखबिही? अरे त चल के हां देखबै। हां देखबिही? हां देखबै। जोरे गुंडाबाज एक बदलावा के लाख मना करो से नहीं मना। अब तो इज्जत उतरी गेल रे। अब तो कलंक लग गेलो। के राक्षस है के मानव से नहीं जाने। ई तो चाय है चाय। चल जैसे आप कहीं नहीं किए तो चल कौआ करकराइ छलै हम कहै छी आज किछु होते तोरा देह पर मजर गेल तोरा देह पर पत्थर गिर जेतौ तोरा देह पर पत्थर गिर जेतौ तोरा देह पर पत्थर गिर जेतौ।